पर गेल यऽ। ओ तू की कहलिए? हम कहलिए कि नहीं, हमर बेटी नहीं आयल है, से हम कहलिए। भन्ने कहली मैं, बस अखन ते घर में पहुंचते छियै हम। अब भी घर में पहुंचली? हाँ, अपने बारे में सोचल छलखिन केना केना छुप छुपा के एलियै हँ। हमरा तऽ बहुत डर होइ छल कहीं पकड़ा नहि जा, अगर दाइ, पकड़ा जेतै तऽ की होइतै? दाइ, माय गै। ठीक से पाहुन के कोनो चीज पता लगाबा के नहीं चाही। ठीक छै माय, एहि बात के हम ध्यान रखबै। मोटकी, तू अखन फोन रख, रख फोन तू, अपने घबरायल छी हम। ठीक छै, हम जाकर जान में जान आयल। अगर हम पकड़ा जितिए और हमरा से पूछते तो हम की जवाब दितिए, की कहती हुनका सामने हम? अब हम नहीं डर है हमरा, अब नहीं डर भगल, क्या कि अब तो घर में चले ले ना। हाँ, हाँ, हे भगवान। दूधो वाला नहि, एक दिन दूध दै छै, एक दिन नहि दै छै। की भेल बौआ भौजी? ये कथी आइये कहब? केना अहाँ सुति रहल यऽ? अरे की कहै छी, खाना खा के बिछौना पर पड़लिए ना, से आँखि लागि गेलै। से तऽ हेबे करै छै, जा ठार के दिन में तनका खइयो, बिछाना पर सुतियो कि नींद आ जायत। की भेल, चाय नहि बनेलियै? जा चाहिए तऽ दूध दैये गेलै हन, आइ 2 दिन पर आइ दे गेलै दूध। अच्छा, एते लेट के दूध दैया दूध वाला? की करियै तऽ, आ ओकरा जखनो मन छै तखनो लेके चलि आबै छै। ठीक है, कल बढ़िया से बनाबू चाय। अच्छा ठीक छै, बना दै छी चाय हम। कहलहुँ भौजी। हाँ। हमरा कन्या के बारे में किछु पता चलल कि नहि? ये बौआ, कहाँ पता चललै? पता चलती के तऽ हम अहाँके कहती नहि। पता नहि कहाँ गेलै, नहि गेलै से नहि जा। कहाँ चलि गेलै? जा। आँय? नया कन्या मनिया छलै, ओना कऽ के कहलियै छै घर में रहे ला, कोनो था पता नहि है। अपना ससुराइरो फोन केले अपना साउस के, तऽ ओहो तऽ की कहलकै कहलक? कि जे हमरा यहाँ कहाँ एलन पाहुन। ये बौआ, चाय पत्ती तऽ हैये नहि, हम घर में से ले लेबै छी। ई चाय पत्ती कहाँ रखा गेलै से नहि मिलै छै। एहिमे तऽ नहि है, कहाँ हम ढूँढियै पता नहि, हमरो माथा नहि काम करैत रहै छै। गे दैया, गे दैया, ई तऽ एतऽ सुतल छै। बौआ ये। हाँ भौजी। ये एनी आबियै आइये। तोरी के, हाँ ये अहाँ घर में सुतल छियै? हाँ। कखनी एलियै अहाँ? कखनी एलियै कहाँ से? अरे अहाँ कहाँ गेल छलियै? हाँ, कहाँ गेल छलियै अहाँ? अहाँके तऽ मना कऽ के गेली ना घर से केम्हरो नहि जायब, आ जेबो करत हमरा सबके कहि सुन के। हाँ, तो हम तो घरे में छलियै, तो हम कथी कहियै? घर में छलियै? हाँ। आइए हम एलियै, हम दुनू गोटा बाजार से, तऽ घर खोलियै, नहीं हल्ला केलियै, नहीं केलियै हल्ला केलियै, नहीं छलियै अहाँ घर में? आइए बौआ, अरे। हम आन्हर थोड़ा ही छियै, पूरा घर में खोजलियै, घरे ओहि घरे सब में खोजलियै, अहाँके कतौ हम देखबे नहि कैली। नहीं दीदी, हिनके से कुछ गलती भेल होते, हम तो अते पड़ल छलियै। एते पड़ल छलियै? हाँ। ये भौजी। हाँ। हमरा बुझे अपने सबके देखे में कोनो गलती भऽ गेलै की? हाँ, हम तो अते छलियै, अहाँ सब कहि कहि ने गेलियै कि घरे में रहब, तो हम घरे में छलियै, अहीं सबके बार बंद कऽ के चलि गेलहुँ हँ। आ के दया के दे के बार तऽ हम अइलियै तऽ खुलले छलै, कहाँ बंद छलै के बार? नहीं दीदी, हिनका से कुछ गलती भेल होतन, हम तऽ घरे में छलियै हन, सही कहै छी अहाँके। हमरा से केना गलती हो जते? अरे भौजी, भऽ सकै है कहीं अपने दुनू के मिस्टेक भऽ गेल हो, आँय? हाँ। कहीं बढ़िया से नहीं देखने होबे। आ हम अरे सुतल छलियै, अहाँ सब आवाज लगेने होबे, पता नहीं चलले होते। हाँ। अच्छा अच्छा, कोई बात नहीं है कर। अहाँके- गरम गरम चाय बने है कर, चाय पी ला भौजी, जल्दी चाय, चाय अहाँके पत्ती पता मिलल। कनिया कते घबरा गेल छलियै हमसब, हम कहै छलियै पता नहि नया कनिया मनिया कहाँ गेलै नहि गेलै, की भेलै नहि भेलै, टेंशन सारा माथा नहि सही काम बात करै कहै छै। है। टेंशन किया लेथिन, हम कोनो बच्चा थोड़ी छियै? अरे, तैयो अहाँ बच्चा नहि छियै, अभी अहाँ नया नवतार छियै ने, अहाँके किन्नी जायके है नहि जायके है, कहीं रस्ते भटक गेलियै, केकरो अगने घर चलि गेलियै, एहिके चलते हमरा चिंता होइ छै। नहि चिंता करब। अच्छा ठीक है, अहाँ बैठू, हम चाय बनबै छी के। हाँ। हाँ। आ कनि कोई जल्दी चीज से के गरम जरूरी गरम होय चाय तऽ बनाउ। हमरा कहब। ठीक छन, कहबन। कहलहुँ की बात, कोनो बात है? अरे ना। मन अहाँके घबराहट जेना बुझाइ, घबराए लगै छै। अरे कोनो बात नहीं छै, बस सुति के जे उठलियै हन ना, अचानक आँखि खुलला, अहाँ सबके हल्ला सुनि के, ताहि दुआरे कनि अच्छा, मोन अच्छा। एना भऽ गेलै हन। हाँ। अच्छा ठीक छै, तऽ हम चाय बना के लाबै छी की। अच्छा देखिए दीदी चाय। हे भगवान, जान बचल, जान बचल। हमरा तो लगल कि अब हम पकड़ाइए गेली, लेकिन शुक्र है भगवान के कि हम नहीं पकड़ेली, बच गेली। अगर सब बात पता लग जेते तो हम तो कहीं के नहीं रहब, नहीं एम्हर के ना उम्हर के, सारा बात बिगड़ जेते। लेकिन अब कुछ नहीं पता चले, एने बच बच के हमरा हर चीज करे के है। नहीं लुकबा, तोरा हम गोली गोली जला देबो। ले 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 ना ना ले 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 ले। मारत मारत सरवा ठीक कऽ देबो। ए ए, हम तऽ नहीं पकड़े देबै ना ना। तोरा में पढ़ाई ला काल गुल्ली खेलै छै। ना ना, ई नहि भऽ सकत, ई नहि भऽ सकत। एते घाम पसीना अहाँके चेहरा पर की भेल? हैं? कुछ नहीं, कुछ नहीं, खाली बस एक डरावना सपना देख लेलो हम। डरावना सपना? की देखली सपना में? बस जे सपना में देखलिए, भगवान करे वो कहियो हकीकत नहीं होई, कहियो हकीकत नहीं होई। ओनाहितो सपना हकीकत नहि होइ छै। जे सपना में देखै छै ने, ओ हकीकत में नहि होइ छै, बुझलिए? हम तो भगवान से मानै छियै कि हकीकत कहियो होबो नहीं करे, होबो नहीं करे। कहलहुँ कि की? कनी जाकर हमरा मेडिकल से दवाई आनि तो, किया नहीं किया हमरा माथा बड़ दुखाइत रहैया। आ ये एकटा बात हमरा समझ में नहीं आबै है। की? जहिया से अहाँ हमरा घर में एलियै हन, कहै छै खाली माथा दुखाइत रहे, माथा दुखाइत रहे। कहियो माथा में चोट उट लागल है की? ना तो। तऽ फेर? पर पता नहीं किया, जाओ ना कनी लेते आओ ना। अच्छा ठीक है, जाइ छियै कोनो डॉक्टर से सलाह लऽ के अहाँके लेल दवाई लऽ लेब, आ नहि हेतै तऽ कोनो नीक डॉक्टर से अहाँके देखा देब की? हाँ तो जाओ, पहले दवाई ठीक लेते छै। आओ। जाइ छी हम, चौक पर से दवाई लाबै छी अहाँके। हाँ। हे भगवान, हमर बेटा, हमर चुनालाल ना, ई नहि भऽ सकैया। माय के फोन कऽ कऽ खबर लै छी कि हमर बेटा केना है आ नहीं है। हाँ हेलो दाई फूफी। हाँ माय, पहले बता बउआ कहाँ छौ गा? बउआ? हाँ। बउआ तऽ स्कूल गेल छौ। स्कूल? हाँ। अकेले? हाँ अकेले गेलौ हँ, कियाकि बाबू तोहर न खेत पर गेल छौ, धान कुतरबाके के छै ने, 2-3 गो जल लागल छै ताहि दुआरे। अगर तू पागल तागल भऽ गेल, तोरा 20 बेर कहने छियौ हमर बेटा के अकेले कतौ नहि जाय दे, तू बात हमर किया नहि बुझै छी? अकेले गेले रास्ता बीच तऽ केना होतै नहि होतै के देखने है? आँय? अरे दा केहन बात करै छै? अरे देखै छी जहिया से तू गेला हँ तहिया से तऽ नाने लऽ के जाइ है, आइ कनी काम काज भऽ गेलै तें ने बौआ अकेले गेलै है। देखी माय, आज जे गलती केले से केले, आइ के बाद एहन गलती नहीं होके चाही। तोरा पता छौ हम बहुत डरावना सपना देख लिया कि हमर बेटा के साथ ना कुछ हादसा भ गेल, हादसा भ गेल। ते दुआरे कहै छियौ स्कूल से बौआ अयतौ तऽ अपने से कनिया? लेला जइहे। हाँ रखै छियौ। केकरा से बात करै छियै? ओ, बात दीदी ओ अपन बहिन से बात करे छलियै हँ। बहिन से? हाँ, ओकर बच्चा ना बड़ बदमाश है, ते दुआरे कहलियै अपने से स्कूल छोड़ जइहे आ लैला जइहे। अहाँ तऽ कहलियै हमरा बहिन उहिन नहीं है। हाँ हाँ, अपन बहिन नहि छै ना, मौसी की बेटी छै, और हमरा हमर मौसी के बेटी में बड्ड मेल छलै पहिले। हाँ। रहबाक चाही। अरे अपन बहिन है तऽ की हो गेलै, मौसी के बेटी है ना। हाँ तेह दुआरे ओकरा सिखाबै छलियै आ कि बच्चा मारबा बच्चा पीटबा। पढ़ै छलियै? हाँ ओकरे बच्चा दिया कहलहुँ ना कि स्कूल नहि जाय ला चाहैत रहै, तऽ वएह ला कहलियै मारहिन पीटहिन नहि, चुचकारि के कोनो काम करिहे। हाँ ई बात तऽ से कहलियै कनिया आँय? एकरा की करे, प्रेस करवा दिए कि? हाँ, करवा दै छियै, भने तऽ घुमि गेल है। हाँ। अच्छा ठीक छै, हम प्रेस करवा दै छियै, अहाँ खाना उना बना लिअ की? ठीक छै। ठीक छै। तोरा हम पढ़ै ला भेजै छी स्कूल आ खाली पिल्लो पिल्लो खेलै रे आ गोली गोली खेलै छ। कान पकड़ के छौ हमरे। तो पढ़बै छी हो ना मुछ करै ला आ से तू हमरा कियारे कियारे तू हरान कऽ देले हन। नहीं बोलबे, नहीं बोलबे। तू रे भाई, तू नहीं पढ़बही। ये ले खाली अहाँ की करै छी? नानी के कथी करै छी? सारा दुआर टोली वाला कही के ततने बदमाशी करे, ततने बदमाशी करे। हम सोचे छी कि पढ़ लिख के काबिल बनते हैं, एकर मैं हमरा फोन क के कहे कि तू हमरा बेटा के ध्यान नहीं रखे छे, एते ध्यान रखला के बाद भी हमरा एकर मैं उलहन दैया। आय ओना तू काल छे, काल छे, काल छे, पढ़नाइ लिखनाइ नहीं। जा जा बोले बोले नानो ने बोले तू बोले जा, हम लेबे नहीं करबे गोल। नहीं मारबो नहीं त तोरा पूजा करबो। आय पढ़बी लिखबी त हमरा काबिल बनबी। नहीं बोलबे, हम भाग जेबै, भाग जेबै। भाग भाग जा, भाग जाय छै, जाय छै, गाली में कटि के मरि जेबै। जो जेबै कटि के मरि जेबै। जाय छै, जो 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 भाग जो मरियो रे। बाप रे भाई, हम कहीं के एक राति ने पढ़ाई लिखाई पर ध्यान रखे, एक राति नहीं, सब छौड़ा सबके साथे बिगड़ गेले है ई। आय हम चाहे छी कि चल मैं तोहर दोसर शादी करल को, कम से कम तू तो अच्छा बन पढ़ लिख के, नहीं दोसरे साथे बिगड़ जी, भूख लगतो पेट जरतो त फेर आइबे खाए ला भर थरिया। बजर खसुआ जे दियौ ना अहाँके दया कथी ला अपने औतै ये भूख लगतै तो चलू चलू छोड़ दियौ, ओनाहु जाउ। हम परेशान भऽ गेल छी परेशान भऽ गेल छी चलाओ चलाओ हमरा गाली हमरा के पर अरे। गाली चलाओ आ मालू हमरा जा, गाली जा, हमरा जा, के पर रे। गाली चलाओ अरे हम बोले ला पागल- चाहे छी हम पागल बोले हो ला गया चाहे छी। क्या हाँ? तुम्हारा दिमाग में खराब हो गया है बीच रोड पर आ गया मरने के लिए वो भी मेरे गाड़ी के नीचे हाँ? तो क्या करे क्या करे मले नहीं तो क्या करे क्या करे? वो नहीं तो जी के क्या करेंगे हम हम चाहते हैं कोई गाली आए हमको दे पर चला दे हमको मार दे हम मरना चाहते हैं अरे काहे तू मारना चाहता है क्या कहते हैं चल अरे अमल मैं था एगो मैं केकला नहीं केकला चाहते बिया को लिया हमला चोल के चला गया नलिहाल में और नाना नानी हाल में हमको मालता है कहता है तू काल है काल है तू पालता नहीं है हाल में चाहिए यही बात कहता है अब आप ही कहिए चल हम मले नहीं तो क्या करें यही जिंदगी जी के तो अच्छा होगा मर जाएंगे अरे कैसा बात तुम करता है अभी तुम्हारा उम्र है पढ़ने लिखने का मरने का उम्र नहीं है पढ़ो लिखो अरे चुप कहता है बाप के ये पलो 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 अरे पढ़ने में तखने मन लगता है जखन मैं लाता है लोग में ए, बच्चा के अपना दुलाल करता है और जब मैं ये नहीं लाएगा तो हम क्या करेंगे पाल के हाल हमेशा हमारा दिमाग दौड़ता है मैं ये के तरफ अकेला हमारा मैं कहाँ गया शादी करके कौन गांव में है नहीं है हमको कुछ पता नहीं चलता है अरे तुम्हारा माँ तुमको छोड़ के चला गया क्या कहते हैं चल बड़ा टेंशन से हम जीते हैं टेंशन में तो ये ना लगता है कखनो कखनो माथा ब्लास्ट कर देगा जखने स्कूल जाते हैं पढ़ने के लिए चल तो स्कूल में जब बच्चा जब कहता है उल्ली के बेटा उल्ली के बेटा चल जियो हमको कान पकड़ के आइट देता है कहता है कि उल्ली के बेटा है तू अब आप ही कहिए चल ये जिंदगी जी के क्या करे इससे बलिया होगा हम मर जाएंगे वही बलिया होगा अरे काहे मरेगा मर के क्या होगा हैं? इससे अच्छा है कि पढ़ो लिखो कहीं पे अच्छा रहेगा ना अरे कहाँ पढ़े कहाँ पढ़े नानी गाँव में लाते हैं नाना नानी हाल में मालता है कहता है तू काल है काल है और हम जब कहे हम जाते हैं भाग जाते हैं मर जाएंगे तो बोला अब जाओ मर जाओ तो हम मलबे करेंगे ना अच्छा ठीक है तू मेरे साथ चलेगा घर आपके साथ हाँ चल बहुत मेहरबानी होगा चल अरे भले पढ़ाई लिखाई नहीं करेंगे अब जो काम कहिएगा वो करने के लिए तैयार है आप महीच आन दीजिएगा महीच के पोछ लेंगे गाय आनिएगा गाय के पोछ लेंगे बकरी आनिएगा बकरी के चला के पोछ देंगे सब काम कर लेगा हम सब काज कर देंगे अरे वाह ऐसा करते हैं इस बच्चा को लेकर अपने घर चले जाते हैं मेरी बीवी को ऐसे ही तबीयत खराब हमेशा रहते रहता है इससे अच्छा है कि ये रहेगा तो काम काज तो कर लेगा फुलवारी और कमा लेता है एकदम चल खुल पिला के मोथा उखाड़ देते हैं हम तो कोई शरारती नहीं ना करेगा वहाँ पे नहीं जाके? चल ये कोलती छलावती नहीं करे आप जो कहिएगा वही करेंगे अच्छा ठीक है तो चल हम चाहते हैं चलो कि अपने कमा खता के कोनो निक घर बना के आ कोनो अच्छा बहू कह लेंगे हम अच्छा ठीक है चलो तुम्हारा माँ छोड़ के चल गया इसलिए हमको दया आ गया इसलिए हम तुमको अपने साथ ले जा रहे हैं अपने घर चलिए चल चलिए बहुत बहुत धन्यवाद सर कनिया तरकारी बड़ा गम गम करै छै हमरा तऽ बुझाइया अहाँके माय खाना उना बनाबे के खूब निमन से संस्कार सिखेने या से तऽ ओतऽ खाना पीना बनबै छलियै ने तऽ हमर माय बड़ तारीफ करैत रहै छलै हमरा खाना पीना बनबऽ अबै छै ओहिमे कोनो कमी नहि छै लेकिन एगो बात कहियन दीदी हाँ की बात देखथुन ने ई दे देलखिन सएह साड़ी पहिरने छै कते नीक लगै छै या अहाँके देह पर तऽ कोनो साड़ी नीक लगतै वैसियो हमरा एको गो पैसा कौड़ी नहि है हाथ में न तऽ हमरा मन छल एगो गिफ्ट में अहाँके नथनी बना कऽ देती नहि दीदी एकर कोनो जरूरी नहि छै अरे ई तऽ हमरा अपन बड़ बड़ बहिन सब बढ़ि के मानै छथिन आँय एकदम छोट बहिन के तरह लाड़ प्यार दुलार हमेशा दै छथिन कोई भी चीज नहि आवे है तऽ सिखाबै छथिन अब एहि सब बढ़ि के हमरा की चाही आँय भैया हम अपना छोट बहिन लेखा नहीं मानिए आँय? अरे दोसर के घर में देखे छियै दै दियादनी में झगड़ा लड़ाई हमेशा होइत रहै छै मगर हम नहि हम सोचलियै अपन दुनू दियादनी एकदम हिल मिल के रहबै अपना बहिन के लेखा तऽ भला एहि सब वाला कोई तोहफा भऽ सकै है की यही घर है छल हाँ उतरो कहाँ गेलो ये देखियो केकरा लऽ के लिए हन केकरा लऽ कऽ एलै हन कनि देखै छियै के छै देखियो ना बौआ हे भगवान, ई एतऽ केना आबि गेलै? एकरा अयला से तऽ और मुसीबत बढ़ि गेल। ई नहि होय कि एकरा अयला से सारा राज खुलि जाय। अब ना हम घर के रही ना घाट के। आह, कुछ नहीं समझ में आवे की होते नहीं होते। चल चल यह हमर मैच है। हे भगवान, मैं किधर देखियौ ई बच्चो के जे छै ने अजीब कहानी छै की कहू ई बच्चा के एकर माय जे है ने एकरा छोड़ के कतौ चलि गेलै आ कोनो दोसर मर्दावा से बियाह कऽ लेलकै ताहि दुआरे देखियौ बच्चा के माय के प्रति कते ममता छै जे अहाँके माय समझै है सही बात हाँ अहाँके की नाम यऽ हमर नाम चुना लाल ओ चुना लाल हाँ आ अहाँके माय दोसर शादी कऽ लेले है हाँ दोसर शादी कऽ लेलकै ने हमर माय ओ दोसर शादी केने देखियौ ने ई अहाँके माय नहीं है भौजी हाँ। अरे की कहू ई बच्चा के बहुत लंबा कहानी है अहाँके जे है ना फुर्सत से अहाँके पूरा कहानी एकरा बारे में बतायब कि एकरा में एकरा साथे की की केलकै ठीक छै फिलहाल ई बच्चा के भूख लागल होते एकरा ला खाना निकालि दियौ ठीक ठीक छै कहलहुँ खिया दै छी। हमहूँ अंदर जाइ छी हमरो खाना लऽ के अंदर आउ आउ माय अरे आउ ने आउ अहाँके खिया दै छी हे तो हर मुसीबत बढ़ा देलकै अब की होते एक तो पहले मैं घर में झूठ बाज के छी अब कते झूठ हम बजबे ई बजै छी मैं से पूछो मैं से पूछो फैसले जाओ फैसले जाओ कते झूठ हम बाजू कते झूठ बाजू मेरी कहाँ रहे ये छोरा की करे नहीं करे कनको ध्यान नहीं दे के हेलो हेलो दाय केहन छै केना केना फोन कैली गे दाय हम केहन छी नहीं छी ई पहले छोड़ तू ई बता कि चुनाव कहाँ छाओ कहियो दाय तोहर बेटा तत नहीं बदमाशी करै छौ तत नहीं बदमाशी करै छौ एक रति नाना मारलको तै खातिर तोहर बेटा घर छोड़ के भाग गेलो आय घर छोड़ के भाग गेलै ना आ घर छोड़ के भागबे जे केलै तब तो खोजना जरूरी नहीं समझली तू आय खोज के लेथी ना तोरा पता छौ छोरा कहाँ छौ की जाने गेली छोरा कहाँ छै घर अइते तब ना बुझतियै रे आय अब कहाँ गेलो नहीं गेलो हमरा नहीं पता हो कहाँ गेलै नहीं गेलै से नहीं पता हो ना गुप्ती मार के घर में तू बैसल रह उ छोरा पहुंच गेलो हमरा लंग में चुनालाल तोरा लंग पहुंच गेलो की भेलै ये बुझ आई गे हम तो ई नहीं खाली कि तोरा लंग चल जाला आय ओकरा तो सोचे के चाही पता नहीं केना चल गेलो तोरा लंग अरे चुनालाल दाय तो चल गेला दाया तो चलि गेलै केना चलि गेलै केना चलेली से हम किया जाने गेलिए एक तो पहले से तो मुसीबत से छल ओकरा अयला से और मुसीबत बढ़ गेलै अब पता नहीं की होते नहीं होते से नहीं जाने कहलियो बौआ हाँ तोरा एतऽ मोन लगै छौ हाँ मन लागैया कि आ केना नहीं लगते मन जब हमर माय है घर में तो हमरा मन नहीं लगते हम्म की कहली तोहर माँ आई ओहि घर में हाँ उ जे छै उ हमरे माय है ना तोहर माय छौ हाँ अरे उ तोहर माय नहीं छौ उ तो हमर दियादनी छै हम बड़ छियै आ उ छोट छै अहाँके दियादनी हैत लेकिन हमर माय है हमर जन्मदाता छै हमरा जन्म देने है उ माय जन्म देने हाँ हाँ मगर ना बौआ तऽ कहलकै या ई केकरो देखै छै तऽ मियाँ मियाँ कहै छै मगर नहि तऽ खाली ओकरे माय कहै छै हमरा तऽ कहबे नहि करै छै बौआ रे हमहूँ तोरा माय हेबो भागलू कि ने भागलू एक टोपी में मुँहे पुला देब हाँ हम अपना माय के माय कहबै कि अहाँके कहब माय बात को ले जा अरे माय उहो तो हम हबो किया तऽ उ हमर दियादिन छै उ माय भेलो तऽ हमहूँ माय भेलियो ना नहीं अहाँ कोई नहीं छी हमर हमर माय है उ बुझलो कि नहीं अरे एगो बात पता है कोन बात हम जन्म लिए हमर बाबू हमर मरि गेलै की कहू केना केना कऽ के हमर माय फैक्ट्री में काज कऽ कऽ के हमरा सबके पोछलक पाललक की कहू अहाँके आ नाना नानी लग हमेशा रहै छलै जहिया से बाबू मरलै तहिया से तकर बाद हमर नाना नानी हमरा मायके दोसर बियाह कऽ देलकै आ तकर बाद देखियौ ने एहि घरमे आबि के बचै लगलै हमर माय हे भगवान ई बच्चा की की बात बोल रहल छै और ई सारा बात हमर छोटकी छुपा के आ हमरा देर से शादी कऽ लेलकै। अगर ई सारा बात हमर दियोर जानतै तब की हेतै? बाप रे बा, हम नहि जानै छलियै हन कि एते ही झूठ बोलै छै। नहि तऽ बाप आ रे। एतबे नहि ये, की बताबू अहाँके, हमर माय रहै छलै ओतऽ नाना नानी ना, तऽ कमा कमा कऽ दै छलै, तऽ हमरा मानबो दानबो करै छल नाना नानी। आ जहिया से हमर माय हाथ चलि एलै तहिया से बड्ड मारि कऽ मारैया हमरा, कहै कि तू तऽ जान के जबाल छै, तू मरि जो, कतऽ चलि जो, हमरा कोनो मतलब नहि है, से कहै। तू एतऽ आबि के बैठल छी, की भेलौ? की भेलौ मैं? तू एतऽ किया छै बैठल? हम आबि गेलियै तऽ कोनो दिक्कत भऽ गेलौ तोला? अरे दिक्कत होते ना आय, तू आबि के एक नया मुसीबत हमरा सामने खड़ा कर देला। कते सुंदर तोरा तऽ नाना नानी के पास हम छोड़ के आयल छली बेटा, तब तू ओतऽ केला चलि एला आय? मैं तू तऽ नाना नानी के पास चल के चलि एली, लेकिन तोला नहीं पता छौ, गाँव गाँव में घूमै छी तऽ लोग जब हमरा खिचियाबैत रहैया, कहै कि ई उल्ली के बेटा है, ई उल्ली के बेटा है। चाहे छी गाँव घर चल के स्कूल जाओ, स्कूलो जाइ छी तऽ स्कूलो में सब खिचियाबैत रहै विद्यार्थी सब। चल जी हो या तो तक कहैत रहे तू उल्ली के बेटा छै। अब तू यहाँ कहीं में पढ़ाई लिखाई में एको लती हमरा मन लगते जब एहन बात लोग जब कह देता ओ तो नीक लगते। ओ तो चुकुल मनाई हुनका जे अपना गाड़ी पर बैठा के कल के चलो हमरा घर पर लैया, तो हम जाकर हम बताइए लो। आ तू कहे छै हम किया एलियै? एक तो तू केला हमरा ओतऽ छोड़ि देला, अपने एतऽ रहै लगला, अपना चाँद नहि लागै छै। गूगल के लोग सबके ताना चुन चुन के हम कोना कोना जिए छी हम ही जाने छी, तब तू एहन बात करै छै। अरे बाबू, अरे बेटा, हम मुझे तोरा वतन छोड़ के अलियो मजबूरी है ना। अरे दुनिया के कोई भी माँ रहता है तो नहीं चाहते कि अपन बाल बच्चा से दूर रहो। कोई माँ अपन बाल बच्चा से दूर नहीं रहते, लेकिन हालात और मजबूरी के कारण अपन बाल बच्चा से मैं के दूर रह पड़े छे। हम अपन शौक से तोरा छोड़ कर नहीं आयल छी बेटा, हम अपन मर्जी से तोरा छोड़ कर नहीं आयल छी, हमरो साथ मजबूरी है। नहीं तो अपन कलेजा के टुकड़ा अपन सोना के हम छोड़ कर केना एती? तू तो हमर दिल के धड़कन छे, तोरा छोड़ कर हम खुश नहीं छी रे बाबू, नहीं छी खुश हो। मैं हम तोले बाज लब, हम तोले बाज लब। नहीं रे बाबू नहीं, हम लोग कहीं वाह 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 वाह। सच्चाई छुप नहीं सकती बनावट के असूलों से, और खुशबू आ नहीं सकती कागज के फूलों से। झूठ पर झूठ, झूठ पर झूठ, झूठ पर झूठ, एक साथ छुपावे के लेल कते झूठ बजबी तू, कते झूठ बजबी। शायद भगवान के मर्जी नहीं छले आइ उ सच्चाई सामने चले ले। हैं तू की सोचली हैं कि झूठ बाज बाज क हैं हमरा घर में हमरा दिल में जगह बना लेबे, आ सच्चाई के तू छुपा के रखबी कि हमरा से विवाह क के घर के तू रानी बन जाबी, आई बेटा के जमीन जाता तू अपना नाम क देबी हैं, ताकि ई बच्चा के बाप मिल जाए। ना, ये हरगिज नहीं भ सके, हरगिज नहीं, कियाकि तू हमरा साथ बहुत बड़ा धोखा केला, धोखा बहुत बड़ा छल केला तू। बौआ सख्त हमरा जखने भ गेलै ई छौड़ा आबिते मातर एकरा माँ कहलकै आइयो, ओतऽ पर तऽ हमहूँ छलियै खा, हमरा कहाँ कहलकै माय? आ ई तऽ बच्चा के शुक्रिया करियौ कि खाना खियाबे खनी ई हमरा सबटा बात कहि देलक, तब ने हम अहाँके कहली पूरा बात। आँय सही नहि तऽ ई बात, तऽ झूठ पर झूठ बजिते रहि जेतै। सही बात कहलिए भौजी, ई बात तऽ हमरा पहिले समझ जाके चाही जखन ई लड़का सारा बात कहलकै। आँय आ ई घटना हमरा घरे में घटि रहल छलै, लेकिन खैर कोई बात नहीं, देर से सही लेकिन सच्चाई तऽ सामने चलि एलै ने। आइ मुँह की तकै छै, चल हमरा घर से निकल। देखो हम माने छियै कि हम अहाँ साथ बहुत झूठ बोलले, अहाँ के धोखा में रखली, लेकिन हमरो साथ मजबूरी छै त्या दुआरे। अरे हम सोचे छलिए कि समय आबते अहाँ के सब सच्चाई बता दे, हमरा की पता कि सच्चाई ना सामने एते। छी अहाँ से, माफ कर दिया हमरा। जाने अनजाने में बहुत बड़ा भूल हम केलहुँ जे अहाँ से सच्चाई छुपा के रखली हो। ए, शादी बियाह लोग करे छै त सब बात खोल के कहे के चाही, ई ना जे कोनो बात डार्क में रह के कहे के चाही आ करे के चाही। दीदी हमरा मन में डर छल, एगो डर छल कि भऽ सके तो हमर सच्चाई जानला के बाद हिनकर दियोर हमरा से शादी नहीं करते। अरे हम जे कह देतिए कि हमरा पहले से शादी भेल या पहले से एगो बच्चा के माय छी हम, त कि हिनकर दियोर हमरा से शादी करते? कखनो नहीं करते। वो तो हमरा सब प्रेम कल के कुमार समझ के हमरा से शादी कल के कुमार समझ के ये बात जो बता देते कि हमरा से शादी करता थी नहीं, कखनो नहीं करते। हाँ, एकर फायदा तू उठा लेली नहीं, एकर फायदा तू उठा ली। लेकिन आप कहै छी हाथ जोड़ के जे गलती भेलै से भेलै, माफ करू, आइ के बाद एहन कोई गलती नहीं। आब हम तोरा झांसा में आवे वाला नहीं छियो। अखन की अखन अभी के अभी तू बोरिया बिस्तर ले आ चल निकल हमरा घर से। नहीं चल। मैं हमरा ब्याह के चल दिया, हमरा ब्याह के चल दिया। ए, ला बैग ला, बैग ला। आब हमरा प्यार पकड़े से कुछो नहीं होय वाला हैं? हमरा साथ एते बड़का धोखा, एते बड़का छल केला। अगर ई बात तू पहले कह देता कि हम शादीशुदा छी, हमरा पास बच्चा है, तो हम शायद होता शादी करे के तैयार होते, चाहे नहीं होते, बात खत्म भ जेते। लेकिन बात के तू जिलेबी के तरह घुमावत रहला, घुमावत रहला। अपन बेटा के लगा अब कहाँ जेबै, कहाँ जेबै हम? जहाँ जो कत्तो जो मर जो कर जो कर, ठीक है हम ले छी। तो हमरा साथ बहुत बड़ा धोखा कर, बहुत बड़ा विश्वासघात निकलो केला। हमरा घर से, निकल हमरा घर से। ऐसा झूठ फरवड लड़की के घर में नहीं रह दै छी। कहीं नहीं जाओ, कहीं नहीं जाओ, माफ कर दियो हमरा। और झूठ बोलबी ना एक साथ छुपावे के लिए और झूठ बजबी? कितना झूठ बजबी तू हमरा साथ? कितने हमरा जिंदगी के साथ तू खेलबी? आप कोई झूठ नहीं बाजबे हो, कोई झूठ नहीं बाजबे। नहीं बाबा एखन नहीं रह देबे। एहन गलती नहीं कलियो, हमरा माय बेटा के दुनू के बाल नहीं कलू गल। चुप अनजानुआ बच्चा, चक्कर कहां जा तू? के बुझली तोहर बाप हम बन जबो? हां अनेरुआ ढनेरुआ कही के चल निकल हमरा घर से। देखो ना, एक तो पहले से हमर किस्मत खराब है और हमरा घर से निकल के बेघर नहीं करो। आ यहाँ के नहीं बेलगाम त काल हम हमरा बेच के बेकिन का भाग जा घर घरारी सब हमरो सबके बेच बिकिन दे। एहि के चलते हम भागू घर में। अरे भौजी यहाँ साथ चल, ना चल या चल निकल हमरा घर से, चल निकल, निकल हमरा घर से। बाबू हमरा संग कहीं के एते बड़का धोखा, हमरा साथे हमरा जिंदगी के साथ खिलवाड़ केलक। ई झूठ बोल बोल के झूठ पर झूठ, झूठ पर झूठ हमेशा बजत रहे छै आ बात के हम झापे चले छली। रात हम मैं अब कतऽ जेबी, अब ना जा कहाँ जेबी? यानी ओहि दिन अपना बेटा से मिले लगल छै आ झूठे के कहलक कि हम घरे में छली हैं, हम सब सौंसे खोजलिया नहीं भेटल। आ इहो बात ही हमरा से छुपेलक हरामी कहीं के। तू निकल जो, नहीं तो तोरा हम खैर नहीं छोड़बो। चल निकल हमरा घर से। निकल, चल चल निकल। ए, चला निकल कि नहीं भागला कि नहीं यहाँ से? फिर तू हमरा घर में टपे के कोशिश नहीं करिहा दोबारा।